हम जा रहल छी अयोध्या, ओकर बाद बनारस। अयोध्या लेल हैया बैग लऽ लेलहुँ हेँ, निकलै छी, समय भऽ गेल छै। कहिए कतऽ ओधिए नहि। टेम्पू से जा रहल छी आब हमसब, मजा एतै। तेहन आदमी सब अछि चुआयल सब, गोपाल तत गप मारबै हमसब जे अहाँ सबके ब्लॉग में बेहोश कऽ देब। मुँह तऽ नुका लेलियै या, मुँह लोक नहि चिन्हतै ओते, लेकिन देह के की करबै, देहो देह से चिन्ह जाइ छै। दरभंगा अहाँके स्टेशन। कतऽ कहलियै कतऽ छियै? हम पटना में रहै छी, एखन ढरिया जा रहल छी, ढरिया हमर गाँव। ई हमरा मास्क आ चश्मा के बावजूद चिन्ह गेलै। आबि गेलहुँ हँ ट्रेन में, आब सीट है, मास्क खोलि सकै छी की? चुन्नी के बोरा जेना खाली पैकेट छै, देखियौ ने हैया। अहाँ सबके भूजा तुजा नहि भेटल, पंकज भाई हमर खैनिये चुनबऽ लगला। देखियौ बुद्धि बढ़ैया, ई बुद्धि वर्धक दवाइ छै। हैं समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी अयोध्या, ओकर बाद बनारस। तऽ अहाँ सबके अयोध्या और बनारस घुमायब मैथिली भाषामे। दार्जिलिंग और सिक्किममे नहि कऽ पेलहुँ ओतेक, कियाकि पहाड़ तहाड़ बहुत बेसी टूटल रहै, लेकिन एक एतुक्का हम दावा करै छी जे नीकसँ घुमायब। तऽ चलू चलै छी, निकलै छी आब, मतलब लेट भऽ जेतै कियाकि फोनो आबि गेलै। एतऽसँ बससँ जेबै, 2-3 आदमी आओर छथि। ओकर बाद दरभंगासँ ट्रेन छै, पहिले अयोध्या ओकर बाद बनारस। तऽ चलै छी, चलल जाय। तऽ अयोध्या लेल हैया बैग लऽ लेलहुँ हेँ, निकलै छी, समय भऽ गेल छै। कनि हम कनिक विलम्बे छी, बसो छूटि जेतै, बुझलियै? तऽ जाइ छी, ओसभ खूब टेटियाइ छै जे बस छूटि जेतै, ट्रेन छूटि जायत, आ हम आइ तक समयपर नहि गेलियै, स्कूल नहि गेलियै कहियो, तऽ एतऽ कतऽ जेबै। चलल जाय, चलू चलू चलू। ककरौल चौक पर से बस, बस आब बस आयत हमर, तकर बाद हम जायब। अहाँ जाउ, वएह उम्हर से हेतै, कलुआही दिससँ। बस पप्पा गेला, आब बस आबैमे जते काल लागै। हम ककरौल चौक पर छी। एते काल हल्ला केने रहए जे अहाँके लेट भऽ जायत, ई भऽ जायत, ओ भऽ जायत। बताउ, हम च्युइंगम खा कऽ इंतजार कऽ रहल छी कखन एता। गुटखा खाइ नहि छी, अहूँ सब नहि खाउ, खराबी करत। च्युइंगम त्युइंगम कखनो काल चलैवला छै। देखै छी कखन अबै छथि। ई जे चबूतरा देखा रहल अइ पाकरि गाछके, ई बस स्टैंड सब जे बनबै छै से बढ़िआँ छै, जकरा बस तस पकड़ैके रहै छै तऽ वेट केलक। ई हाईवे छै जे कनेक्ट करै छै जयनगरसँ दरभंगा। एतऽसँ एयरपोर्ट मात्र अहाँके 20 मिनट लागत जाइमे, दरभंगा एयरपोर्ट दिल्ली मोड़ जाइमे, आओर जयनगर जाइमे आधा घंटा 35 मिनट। बस बस कखन आयत पता नहि। उगता गेलियै यौ, ठाढ़ करा देलहुँ हमरा। आबै छी, आबै छी। क्या अहाँके उगतायल रहै तऽ बैसेला 15 मिनट रहिकामे, तऽ अहाँ अनेरे उगता देलियै ने। भैया डबल इंजन के सरकार सेहो जा रहल छै। मैं हाँ हाँ दिल्ली मोड़ आबि गेलहुँ हेँ। सबसँ पहिले मूँगफलिए देखा लए। हाँ चढ़ेने बुझे लए ऐसे लोहियामे उतर नहि जा भाई जेतै तऽ आब उतरै छी आब। चलू चलू। हम कहलियै गोपाल के गोपाल में पैसा दियौ, पैसा दियौ, चलू। हमर ठीक यौ। हाँ, हम अटबो नहि करबै पाछा। नहि नहि नहि, सेहो कनि दिक्कत हेतै ने। गणेश जी बड़ी सुन्दर लगेने छथि टेम्पू में, ओ स्वास्तिक सेहो लगेने छथि। सामने अहाँके दिल्ली मोड़ हाईवे। हमरा सबके एखन टेम्पूसँ जा रहल छी आब हमसब। गोपाल भैया खूब डायलॉग मारि रहल छथि, हम कनि बर्दाश्त केने छी। देखै छियै आगाँमे बैसल छी, मजा एतै। तेहन आदमी सब अछि चुआयल सब, गोपाल भैया पंकज गोपाल भाई, मोन तऽ लगबे करतै। तत गप मारबै हमसब जे अहाँ सबके ब्लॉग में बेहोश कऽ देब। यह गुमती लागल रहे, तुरते खुजल है। ट्रेन नहीं है, मालगाड़ी जा रहल है। तऽ बस आब हमसब निकलब। ओकरा खत्मो भऽ गेलै, एकदम सही टाइम पर आब खुलबे करतै। भाड़ा कोई तऽ देते देबे करतै। बैग निकाल हमर वाला। अहाँ की करबै बैग लऽ कऽ? 30 रुपया कम करियै हे दियौ ने, 25 रुपया ऐसे नहि करियौ। चलू चलू चलू। सोशल मीडिया दुआरे दिक्कत भऽ रहल है कि भाईजी, जैते लोक सब भैया ट्रेनो छूट जाए तेना में तेना भैया भैया करै छै। एकटा मास्क लऽ लै छी, मास्क के दुकान देखा लए। मास्क दिअ, कारी है। हाँ एकदम कारी है। एहिमे मास्क हौ एहिपर एकदम प्लेन है ने। अरे ई वाला रुक जाउ, नहि नहि रुक जाउ, तहन दोसरे लऽ लेबै। ई मुंह में अटते ने? हाँ, वो कहाँ लगे हो तो अपन वाला? बैठ जाएगा आपको। हाँ ठीक। स्टेशन। बड़ा नहीं है इसे, ये बिग साइज है। आ जाएगा, आ जाएगा, आ जाएगा। ई जानते नहीं है, मूर्ख आदमी है। मुंह तो नुका लेलिए या, मुंह लोग नहीं चिन्हते ओते, लेकिन देह के की करबे, देहो देह से चिन्ह जाए छै आदमी। दरभंगा अहाँके स्टेशन, जंक्शन स्टेशन जे कहियो, आबि गेलहुँ हँ हमसब। देखै छियै दरभंगा जंक्शन अहाँ सबके। चलल जाय अंदर। गाड़ी संख्या कथी दन कथी दन कहै छथिन। बस दरभंगा जंक्शन प्लेटफॉर्म के हालत देख लियो। देखै छियै प्लेटफॉर्म के हालत देखियो। देखियो स्टेशन पर ई ट्रेन छै कि दोसर छै? हैं, ई है कि दोसर है से पता तो नहीं है। अमृत भारत तो कहाँ का तो अमृत बुझा रहा है हमरा। हमरा सबके कनी दिक्कत भ रहल है। हैया अमृत भारत एक्सप्रेस 3 बजे 1 नंबर, नंबर 15,561। ये अमृत भारत है क्या? ये अमृत भारत है। कुछो लेबै एहिमे? दियौ एकटा बिकाजी वाला ललका लियौ ने, ललका भैया है ई वाला। हाँ दे रहे हैं, दे रहे हैं। कतऽ कहलियै, कतऽ छियै? हम पटना में रहै छी, एखन ढरिया जा रहल छी। ढरिया हमर गाँव। ई हमरा मास्क आ चश्मा के बावजूद चिन्ह गेलै। हाँ। चलू, अहाँके बनारस वाला ब्लॉग के पहिल पार्ट हेतै, एहिमे अहाँ भेट जायब हमरा। ठीक छै, प्रणाम। एहि लेल मास्क लगेने छलियै, फेर लगा लै छी। गोपाल भैया हमर चिप्स तिप्स लऽ कऽ विदा भेला। जा ट्रेनमे खेबै नहि तऽ जेबै केना? सही बात है। चलल जा। हैया एहन एहन भैयारी चाही जे बक्सो घीच कऽ लऽ कऽ चलि जाय। Double engine. डबल इंजन के सरकार छै। चलू आब ट्रेन में चलल जाय, पहुँच जाय ट्रेन में। चलू तऽ आब ट्रेन में चलल जाय, प्रवेश करै छी। आबि गेलहुँ हँ भैया। हाँ भैया। इम्हरे छै। या बोगी है। आबि गेलहुँ हँ ट्रेन में। आब आब 1 4 7 हमर सबके सीट है। मास्क खोलि सकै छी की? चलू आब विदा हेबै। चिप्स आ केक, तऽ केक किया उतारि लेलहुँ एके बेरमे? केक एखन नहि ने खायब। अहाँ तऽ तेना बैसलहुँ हँ पलथी मारि, एना भोज रहै नोत तोत, तेना पलथी मारि कऽ नहि देखलियै अहाँ सब बिकाजी के। देखियौ बिकाजी लूटि कऽ केना खाइ छै। माय गे, तऽ लेजोसँ आगाँ बीत गेलै। देखियौ कतनी देलकैया, एकटा आलू देलकैया 20 रुपैआमे। एतऽ 12 रुपैआ आलू कोइ नहि पूछि रहल है, कुत्ता बिलाइ नहि पूछि रहल है। ट्रेनमे बैसे देरी शुरू भऽ गेलै। खाउ ने यौ। बर्तन लए के लेबर। लेबरमे दिक्कत होइ कमिया छै। छियै हम काटि कऽ दियौ। ट्रेन खुजते बादमे मुँह खुजि गेलै। पहिले एतबे चिप्स देने रहै जे दोसरो पैकेट खोलऽ पड़तै। बिकाजी एकदम थर्ड क्लास ट्रेनमे खुजलैया नहि एखन, आर खुजतै। चीनी के बोरा जेना खाली पैकेट छै। देखियौ ने हैया, किछु नहि देने एहिमे। ट्रेन देखा रहे खुजबो नहि केलै एखन। दरभंगामे बैठल छी, ट्रेन खुजि गेलैया, विदा भऽ गेलहुँ हमसब। सुहाना सफर और ये मौसम हसी। दरभंगा से विदा भऽ रहल छी आब। देखै छियै? हाँ, ई मसूरी दरभंगा है, मैसूर, मैसूर दरभंगा। चलू ट्रेन में जहन अहाँ छी बैसल तऽ बुझियौ अहाँ बकरी छी, अहाँके मुँह नहि रुको, मुँह चलिते रहबाक चाही। आ ई वाला खाली अहाँके एतेटा भेटत। केक अहाँ सब नहि खायब, जे नहि खायब। हमरा सबके बातर ये पंकज भाई नहि खेता, पंकज भाई के। चलू आब केक तेक खाइत खाइत पहुँचे जेबै धीरे धीरे। देखियौ बाध बोन सब ठाम घर भऽ गेलै आब। टूटि गेल हेतै तऽ केहन देलक आके। खाय पर ध्यान दियौ। चलू खाय पर ध्यान देबऽ दियौ। लोग ब्यूटी पार्लर जाइ छै। हँ, देखै छियै। हँ, ओहि लगराबऽ लए जाइ छै, सब सैलून जाइ छै। एतऽ आरामसँ छथिन तऽ एतऽ दिक्कत। आराम से की भैया। चलू आब सब गोटा अपन अपन रेस्ट करू। हाँ। ललका गंजी वाला भाईजी तऽ सुइतो रहला। आब अहूँ जी वाला नहि छै, शर्ट वाला छै। ये हम देखियौ ने जूता हमर एके रंग छै। हाँ, ठीके है, एके रंग छै। ई स्टेशन अइ जनकपुर रोड, देखलियै? स्टेशन के नाम छै जनकपुर रोड। देखै छियै? देखियौ, जनकपुर धाम सुनने हेबै, जनकपुर रोड छै। सीतामढ़ी जंक्शन देखियौ, सीतामढ़ी, सीतामढ़ी स्टेशन है। वएह एकटा बूढ़ा सेहो एलखिन। दियौ ने, देखा दियौ। बाथरूम गेल छै ओने। 1 4 7 दिखाइए। आ ओ ओहिमे कोन छै? पाटलिपुत्रा वाला साल है। कहीं भी चढ़िएगा, बता दीजिएगा तो फिर। जी जी, गोरखपुर से अयोध्या जाएंगे। हमर नाम अखन कथी छै यौ? कोन नाम छै हमर अखन अखन? ललित झा। ललित झा, उमर 50 साल। अखन हम ललित झा, उमर 50 साल। हमर सीट है आन ठाम, लेकिन हम से कहियो। बहुत अवस्था हमर 50, व्यवस्था गड़बड़ायल, अवस्था बेसी। बैरगनिया। ई अहाँ दृश्य देखियौ, कते शानदार छै, कते सुन्दर लागि रहल छै देखैमे। पूरा फाँका छै। हमसब अखन अहाँके बिहारके आब लास्टेमे आयब, नहि यौ, लास्ट छोर पर छी। यूपी इंटर करब। बीचमे अहाँके तिरंगा झंडा छै। अहाँ सबके नहि देखाइत हैत, काफी दूर छै, हमरा सबके देखा रहल है। देखियौ, ई पूरा धान छै। भारत कृषि प्रधान देश छै, तऽ एतऽ किसान अहाँके देखा देत। जै ठाम रुकै छै, लागै छै मारि भऽ जेतै। देखियौ कते हल्ला होइ छै। कहियै कते ओधिये नहि छै। बउआ रे, निमन से लगे, निमन से लगे सगरे दुकान से करे। हमरा सबके भूजा तुजा नहि भेटल। पंकज भाई हमर खैनिये चुनबऽ लगला। देखियौ, हाँ, एक दूटा के खुआ नहि दियौ अगल बगल वाला के। ओ खैनिये लगा रहल छथि। बिहार के लोग खैनी नहि खाय। हिनका भूजा नहि भेटल तऽ खैनिये फाँकऽ लगला। ये राजा, देखियौ, ठोकियो नहि, रगड़े टा देबै कि ठोकबो करबै? खैनी के गर्दा गर्दा कऽ देलखिन। सुबह शाम, दिन रात, दोपहर खैनी चलना चाहिए। बुद्धि बढ़ैया खैनी। ई बुद्धि वर्धक दवाइ छै। हैं, खैनी भेलै बुद्धि वर्धक दवाइ। जियो। हाँ। दियौ दियौ जल्दी, आब चुना के दियौ। ई की बुझतै के एक।